सबके मालो जाल रहै है तेहन जे लड़ल बदगर मारि झगड़ा लड़ाइ केलक। आ हमर भैंसो सब है तेहन सज्जन है, कहलियै एहि साइड बान्हि दै छै, खुलि कऽ जेतै चरतै, बाते नहि बुझै है। कथी अहाँ भैंसी जोरे बतियाइ छी? हमर बात सुनू ना। कथी? आ ये गांव से घर उखाड़ के ई बाध पर चलि आयल छी, कहियो छोटके के सुख ई जमीन कहू ना दऽ देते हमरा सबके, आ ओ गांव वाला पूरा लऽ लेते। गौ ओकरा कोन जिद बान्हने है? ओहिठाम कहलकै नहि हम फाट लेबै तऽ एक अपना फाट एते ओकर फाट ओते, एक रंगसँ फाट लेलकै। आ एगो घरमे हमरा गुंजाइश होय तै ने ओकरा दऽ देलियै, ओहि ढौआसँ घर बनेलियै। कोढ़ी नहीं आय उ ओतऽ से तऽ भगा देलकै, अतऽ घर पर चाहै। वही दुआरे कहै छियै भैंसियो सब केहने होइए, या बान्हि दै छियै खुलि कऽ जतै चरतै तब ने लड़ाइ करबै, छोड़बै हम। ओहनो नहीं करतै ना तऽ अपनो से करू, बातचीत करू, क्यों हमरा चाही उ। तही दुआरे हमर बुद्धि देखी ना, ई अपन सीमा तऽ एते तक तकली है। आ जरना ओतऽ धऽ देलियै। गाय भैं ओ भैंसी जखने मुतै है तऽ ओहिमे पसारै छी, सुख करिते करिते ओतऽ तक जायब आ हरैफ लेब। तऽ ना। हाँ। हर सुख उहे करतै छोटके। एको रत्ती ओकरा दुनू प्राणी के लाज लगे है? सब जरना उरना हमरे जमीन में जाके धो देने, आ जाइ छी लत्ती आर से सब काटि खोटि देब, आ देखै छी हमरा कथी कोली। बैठ ये आराम से, कोनो बात नहीं करत, ककरो बात नहीं सुन, कोनो बात नहीं करत। देखी तऽ केना सब बाहर उहार के कचरा हमरा में जाके धो देने है। ए ओकरा ने फेंक से कह दे छियै, देख देख दे। छोड़ दियौ ना। सब कुछ हमरे नाम के आ धो छोड़ के देने ना हबा। फेंक हो जमे कुछ। देखो ना कथी होई। लाज बीज कुछो नहीं कहतै तऽ लगै। चुटके उखाड़ि लेब। पूरा जरना हम दै छी फेंक, जरना हम कथी फेंकब? सबसे बढ़िया लत्ती हम काटि देब। ए, देखी ए, तऽ, ए, देखी तऽ चढ़निया के केना काटै है लत्ती? गे, सब दिन लाज नहीं लगी हौ? कथी के लाज है तऽ? उल्टा ले हमरा खेत में छै लत्ती उत्ती चढ़ा के धऽ दे। हमही चढ़ैने छी लत्ती। जरना उना धऽ दे ना। लत्ती तोहरे भाई। गप ने कर थुर ना। भेड़ तऽ कनिका हमर मार सासु ना। भाई सुन नहि जानै छी। कोन सुखाल हड्डी के तोड़ तोड़ के खटा खटे लपट के उठा के बचाए बचा दे भैया कट मार ना, मार ना, पूरा बड़ा बाटा हुए है लेते तोड़ दे मौगी है तो हां मार मार सच ये मार मार हां हां मार थोड़ा खत बढ़िया लगे है आय जमीन द दीते हमरा के बाजार गिर बताओ मुंह तर थोड़ा काट दे, काट दे मार मार काट दे, काट दे एकरा छोड़ दे भैंसुर छते पर छोड़ दे, मार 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 काट दे छोड़ दे मार दे ना सखरिया के करे दे हड्डी तोड़ दे, तोड़ दे न रहते बस रे बस ते बसली कुछ नहीं होते आरो नहीं कह दे रे रे, ओकरा मारा वाला खबर दो की वाला तू बे भाई मारी के घर वाला के दुनू प्राणी में के छोड़ देबै, मारू ले या ले या ले अब न परानी के हगा हगा करे तोरे हमर नाम नाम ने तो तो बचबे, तो बचबे ल हेला देलिए तोय का काटी वाला के मारू आरो मारू ना। हेलो ना, हेलो ना काटी वाला हैं ले ना। ये छोड़ दियो ना हमरा घर में लगी है, नहीं मारू नहीं मारू, ये छोड़ दियो ना, मारू छोड़ ना हमरा के भाई के भाई के ट्रक तो मारू। ले दिमाग ने भा अपने भाई जरे झगड़ा कर छा। अपने भाई कसाई है, जमीन के लागे मार कर अबे त दुनू तू प्राणी। जमीन के लागे ओकर टांग तोड़ देबा, जान से मार देबा। हां मार दे। तोरा पास अब पावर भगला। हां पावर है, काट देबै हम, हमरा घर से भगा के बेघर के ने है। जमीन तऽ लेबे करबै। भाई के की कसाई के जमीन ला भाई के टांग तोड़ देलकै। हे एकरा उठाओ रे, हॉस्पिटल लेके चलू ना। टांग टूट गेल। सार लडुआ एक नंबर के हरामी आदमी है, भाइयों के नहीं बुझे है। उठाओ ना, उठाओ ना। पकड़ू। सार कौन तोर भैया छौ? तू पहले ठीक भ जा, ओइ सार पर पंचायत बैठाबिया, ओकरा छोड़े के नहीं, ओनाहिते छोड़ता है। भेलौ ना है देलियन कुटि का। आइयो दुनू टांग तोड़ देलियै। ई हम तऽ जतऽ ततऽ खाली कोखे ने मारै छलियै या। आब देखी बारी बारी ओकरा की करबै, बाजी गोर तोड़लियै, दोसर बाजी में डाँड़ तोड़ि देबै, लगाबऽ कते रुपया लगबै है, अपने हारि के घरहारी बेचतै, कनि मनि ढौआ दऽ कऽ सल्टिया लेब, बात नहीं करऽ के, दिया दे दिया दे जाकर सोचऽ पड़ै है। किया न गेली कोन धार बिगाड़ कली करही बा सबके। ओकरा नीक नहीं होती कहियो। मनसा अब हम कहियो नहीं चलबो। अब अहाँ कहियो नहीं चलि सकबी। माय हमरा जिंदगी ने कथी कऽ देलकी, सब नरक बना के दो। नहीं कानू, भगवान सब कुछ ठीक कऽ देते। कथी कहल के डॉक्टर? रिपोर्ट आवे से पहले हम चले एली, हम नहीं बुझ सकली कथी कहला। डॉक्टर कहल कि नसे खिंचा गेली, हम नहीं चल सकती। जाय से मगा कहै ले। हे झगड़ा नहीं करब। ठीक है, नहीं करबे। मनसा अब घर परिवार के ना चलता, हम तो घर पे बोझ बन के रह जब। नहीं नानी बाजू, जिंदगी भर तोरे कमा के किया पड़ता। रे सारे भाई के नींद उड़ा के अपना चैन से सुतल छी हैं? कथी भेलै? रे सार मारे से पहले भाई पर माया नहीं लो हैं? अब ठीवा के गोर के नस घिचा गेले डॉक्टर कहल के, उ कहियो नहीं खार होए तक नहीं चल सकते। हे भगवान की भऽ गेलै? माया नहीं लगलो भाई पर, एके मतार के बेटा छ आ केना तू का टांग तोड़ देला। हाँ चैन कनी मारलिए, धोखा से लागि गेल होती। धोखा से मारलिए? अहाँ जान के नहीं मारलिए, हम पीत में नहीं बुझलिए कि हम जे ई जानतिए जे एकर एहन समस्या भऽ जेतै तोरबे मारि करतिए। चलू नहीं चलू देखला। चल तऽ चलू। अभी जे तू सब कहै छ चल चल चल, 4 दिन भऽ गेलै कहियो देखे ला गेल है? हैं? नहीं चल बुझल हमरा। नहीं छल त बुझल, आ टांग तोड़े में बुझल छल गा। कोन बड़का गलती कऽ लेली? गलती भऽ गेलै, आब पाप भऽ गेलै, आब चलू देखल। नहीं टाके गलती के कारण केना जिंदगी भरि अपाग भऽ गेलै हमर भाई। रे भाई रे, रे उ नहीं। देखियो तऽ केहन अहाँके भाई है, 4 दिन भऽ गेल आ देखू ला एलै एको तोली। रे भाई रे, रे भाई, रे भाई फसाई सब कथी भऽ गेल रे भाई रे, चैन बुझि कऽ नहीं मारलियौ। पीपी एक कह दे ऐसे चल जाए, हम एकर मुंह नहीं देखे चाहे छी। रे भाई रे, सहोदर छियौ तोहर, दर्द केना देखल जायत। ये बाबा गलती छलै, पीत में भऽ गेलै। अहाँ सब देखै एली ग हमर घर वाला मरि गेली कि जिंदा है? चल जाओ इला से यहाँ दुन्नू। हाँ बेकम्मा कह देला, आ माफी मांगे तोरा कौन फायदा है ता? रे बड़का गलती भऽ गेलै रे भाई, गोर लागै छियौ रे भाई, हमरा से बहुते बड़का भूल भऽ गेलौ। दुश्मनी के चक्कर में, पीत के चक्कर में, ईगो के चक्कर में आके जिंदगी बर्बाद कर देली हम सब। रे भाई रे चल, जते जमीनो बेचऽ पड़तै हम बेचबै, लेकिन अपना भाई के जतऽ लऽ जाय पड़तै नसे खिंचाली ना, हम अपन नस देवा ला तैयारी छियौ भाई। चलू। तू तो अगाड़ी सोचने रहता जे भाई अब हमर तेहन हालत हम करबे करता। आय ई मौगी महल के बात में आबि के तू भाई के लिए चिल्ला भैया। नहीं जानलियौ रे भाई, हमरा से गलती भऽ गेलै बउआ। छोड़ू हमरा घर वाला के, चल जाओ अहाँ सब अइला से। आब ठीके नहीं होती त कतऽ लऽ के जेबी हम? हाँ डॉक्टर कहल कि आप कहियो ठीक हेतै, आ तू पछतावा करे जा ना कते कथी लेबै? हमरा एहन दंड दे भाई जे हम एकर कतना कम तोड़ चुकबियौ। कहियो चल जाइए जो सब नहीं रहती। तोहर डंडी है क्या दिन से तू अपन मुंह नहीं देखा हमरा चाहे। नहीं भाई, ए भाई, भाई, जा ना निकल कथी पुता कथा। चल जाओ अहाँ सब अइला से। कहियो चल जेबी दुनू जना नहीं रहती हमरा। जाओ। अब गलती भऽ गेल, आब झूठो के अभी देखावा करे। नमस्कार, अपने सब एपिसोड देखलिए। पित्त होइ छै रावण, पित्त के घड़ी में लोग किछु कऽ जाइ छै, एना बिल्कुल नहीं करबाक चाही। आ पीत घड़ी में अहाँ मारि देली, काटि देली तऽ बाद में पछता के कोन फायदा? कोनो फायदा है? कोनो फायदा नहीं छै। ताहि दुआरे कोनो काज करऽ से पहिले मारि दंगा करै छी, पित्त में रहै छै, अपने सब सोचि समझि कऽ कोनो काज करू, नहीं तऽ नहीं करू। हाँ जँ ई वीडियो नीक लागल है तऽ वीडियो के शेयर करब, लाइक करब, कमेंट करब, सब्सक्राइब करब, बेल घंटी के जरूर दबा देब। नमस्कार।